के बियाह आ घर बननाइ बात बराबरे छै। आँय, जहिया से बेटी के बियाह ठानलहुँ हन तहिया से एक टांग घर आ एक टांग बाजार केने रहै छी। कोई नहीं है संग साथ दै वाला, कोई नहीं। की करू, अकेले जोड़ियाबै छी सब सामान, एकटा सामान। आ 5 गो समाज के नहीं कहबै तऽ केना हेतै? बौआ कहलिया कि आइ हमरा बेटी के बियाह छै, कनि अइहा हमरा घर पर, बर बराती के कनि सम्हारि दिहक। आइए बियाह छै? हाँ हाँ, आइए एतै बरातियो, बुझला? किया तऽ अकेला जान छी, केम्हर केम्हर करब, कोई नहीं देखना हार बौआ। से तऽ बात सहिए कहै छै। कनि ए तू बका, सब काहे रहबह तऽ परेशान बर भेल? बराती के सम्हारि देबह कनि तऽ ठीक रहत, बुझला? सम्हारबै किया नहि हौ, गौआ घरवा छ तऽ सम्हारबै नहि, लेकिन तू खर्चे नहि उर्चे नहि करै छ तऽ। बुझक बुझक, केहन बात करै छै रे बौआ, केहन बात करै छै? कोनो बेटा के बियाह करि रहल छी, बेटी के बियाह करै छी, एक एकटा रुपैआ जोड़ियाबैमे हमरा तऽ अपने तेरहो दशा भेल यऽ। की कहै छ बौआ? तैयो तू सब जे चाहै छहक ओ हम करबा, रहतऽ खर्चा पानी देबऽ हमसब, बुझला? हाँ तऽ तू टेंशन नहि ले, बुझला ने? हाँ। बराती सबके कोनो हाँ, दिक्कत नहि रंजीत हेतै। तू हाँ अइह, हाँ कनि अइह। काका। हाँ। बाराती सब कहुना करतौ तऽ मारि के हम सोच कऽ देबो। आ बौआ, हे गरीब के बेटी के बियाह होइ छै, मारि दंगा तू सब नहीं करिह, नहीं करिह। बराती के पीक नहीं आवेला। नहीं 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 बौआ, अगर उ सब गलतियो करते तऽ तू सब कनि समझा बुझा के बैठा दिया। अल्लाह हमरा अल्लाह, कनि ठीक दू चारि है, गोरा के और कहै के या जाइ छी। की करू, केम्हर केम्हर करू? आँय, अकेले हम केम्हर केम्हर करू? खन बाजार जाइ छी कोनो सामान आनै लए, खन घर आबै छी। अब एगो सामान जोड़ियाबै छी तऽ एगो सामान घटि जाइए, किया तऽ बेटीके बियाहमे जतेक जोड़िया के हम राखिए ओतेक कम छै। आँय, अब तऽ 5 गो 10 गो समाजके नहि कहि देबै तऽ की कहतै? समाजो सब एको बेर पुछबो नहि करैए, ताहि दुआरे अपनेसँ जाइ छी समाज सबके कनि कहि दै छी। मथराइन बुढ़िया, कहलहुँ कि आइ हमरा बेटीके बियाह छै, कनि एबै अहाँ सब, कनि देख सुनि लेब। हाँ, बर आइए आबै बराती? हाँ, आइए एते बराती, बर बराती के देख लेबै। दुल्हा केहन छै कनि सेहो देख लेबै। अच्छा। कनि हे हमरा बेटियो के कनि देख लेबै। अच्छा ठीक है यार। हमर जे कनिया रहितै तऽ बड खुश रहितै यार। तऽ केना बड कऽ खुश रहितै। बड खुश नहि रहितै तऽ बेटी के बियाह छलै, बड़ खुश होइतै। की कहै छी, धर दुनिया में एगो बेटी है, कने तो चाहे छी उधार भऽ जाउ बियाह शादी कऽ। कहुना छी माथा पर के बोझा उतारलू। हाँ। हाँ जाओ। चलै छी। हाँ जाओ। चलै छी। की करू, केम्हर केम्हर करू? हम जाइ छी कनि और दू चारि गोरा के कहि दै छियै। सीता के सकल देखी झखथिन जानक जी की, झखथिन जानक जी की, अब सीता रहल कुमारी गे माई, अब सीता रहल कुमारी गे माई। अब हो बजनिया भैया बजा बाबा जादा, सीता के लगना उताहुल गे माई, सीता के लगना उताहुल गे माई। गाई के गोबरा से मरबानी पायल, सोनामा के कलश धरायल गे माई, सोनामा के कलश धरायल गे माई। अब सीता रहल कुमारी गे माई। गे फोफी। हाँ दीदी। कहलियो दाय कि जल्दी जल्दी नीप ना, कते लेट लगबै छै? निपते तऽ छियै। और एकटा बात, तू छोटकी के एना के ने तैयार करही, एना के ने तैयार करही कि लड़का जे देखे ना तो बस हमर छोटकी बहन के देखते रह जाए। गे। हाँ। से भी हमर छोटकी की कम सुंदर छै गे? आ एहन कने तैयार कऽ देबै जे तऽ मरबे पर देखते जे बरतियो सब बेहोश भऽ जेतै। हाँ तऽ हमहूँ सेहा चाहै छी, बस हमहूँ सेहा चाहै छी कि हमर बहन के बस देखते रह जाए। आ देखिए आगे दीदी, अपना सब कखन संगने में बाबू के नहीं देखलिए गे? गे हाँ गे, बाबू कतऽ गेलै गे? बुझा। बाबू कोनो बैसल हौ दाइ बैसल हौ केम्हर केम्हर केना जानकारी कहाँ गेल छल हा गे कतऽ गेल रहबै गेल छलियै गाँव घरमे हकार दै लए हकार वाला गेल छल हा हँ कहलियै की दाइ के बराती आइ एतै तऽ बराती के स्वागत करै लए तऽ 10 गो समाज रहबाक चाही ने आ सुने ना कम पड़तै एगो बात हँ की कहै बड़का काका के नहीं देखे छियै ओकरा नहीं हकार देलक हन की कि भूल गेल हँ ने बड़का काका आयल ने बड़का काकी गे आयल दाइ केम्हर केम्हर हम अकेला करू केम्हर केम्हर करू तू तऽ जानिते छै तोरो सबके कहलियो लेमनमा के फोन कऽ के बजा ले बाहर से से तू सब बजेलही नहि लेमनमा के आइ आइ अकेले नंगो चंगो भेल छी की कहै एक टांग घर तऽ एक टांग बाजार केने छी आइ तैला की करतह तैयो कनी खबर तऽ कहि दितह ना नहि होए तऽ तू अखनो जा ने कहि आब दिहऽ तू आ कहि नहि दाइ आ नहि गे दीदी अगर नहि कहतै टाइम पर तऽ की कहतै कि हमरा कहू नहि आयल हकार देला नहि आयल तऽ फेर नहि कहै अयथिन तऽ छै एहि सब काम में जे छै ना आदमी के मेले मिलाप से होइ छै बुझल है तू कहि दाइ कोनो झगड़ा झाँटी भेल है ना से तऽ नहिए भेल बड़का काका तोहर आ बड़का काकी बड़की काकी अयतै से नहि की आँय? करबह कहै छै कोनो ओकरा अपन नहि मालूम है। भात अपन भात आदमी गोर पकड़ि के खिबाबै है अगर कोनो गिला सिखबा है तऽ तू जा आ बड़का काका के आ काकियो के कहि दी आ दुनू के साथे लेने अबियो जाने काम काज केना है बाबू हो अच्छा तऽ ठीक है हम जाइ छियै कनि कहै लए ठीक है जब तक बुच्ची तू के सब तैयार की करे करै छै एम्हर आय मरबा नहीं बचले हमर दीदी ये बुच्ची के फोटो तैयार तू करे छोड़ि देली हाँ। जल्दी जल्दी निपली है हाँ। दाई के तू सब एम्हर करा हम कनि आबै छियै काका के कहने अच्छा ठीक है जल्दी जा जल्दी अबियो बाबू हो करू हम केम्हर केम्हर जाउ एलै शुभ के लगनमा शुभे हे शुभे एलै शुभ के लगनमा शुभे हे शुभे शुभे बोलू दीदी शुभे बोलू जीजा शुभे बोलू दीदी शुभे बोलू जीजा शुभे हो शुभे आजू जनक जी के अंगना शुभे हो शुभे आजू मंगल के दिन मा शुभे हो शुभे खैनी भेल लगायल लगा देलियै लगा देलियै लिअ सुनली हाँ भतीजी के बियाह है आइ तऽ ओकर नाम नहि लिअ किया नहि नाम लेबै बड्ड भै भै करै छलियै हँ आइ नाम लै छी तऽ एते चिड़ लागैया तऽ चीड़ नहि लागत हाँ चिड़ लागैया एहि दुआरे हमरा चीड़ लागैया कोनो चीजमे ने हमरा पुछलक हँ पूछे के तऽ बात छोड़ू भरि गांव में हकार देलकैया एको बेर भेलै है कि बड़ भाई भौजाई है हकार जाके दियाबै छियै आँय नहि देलकै तऽ की बेगर बोलायल हम सब चलि जेबै कुत्ता छियै जे मार चाटे ला चलि जेबै यौ तऽ हम चलि जेबै ओकरा ले जा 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 भैया ई की बाजै छह तू आँय अरे तू तऽ देखबे करै छह हम अकेले नंगो चंगो भेल छी आँय, कोना कोना के हमर बेटी के बियाह भऽ जाओ से हम उतरी भऽ जायब आ तू एहन बात बाजै छह भैया तऽ केना ने बजियै एहन बात हँ भैया जे गलती सलती हेतै से माफ कऽ दे गोर लगै छी बड़की भौजी है गोर लगै हमरा छी। की अहाँ कखनो गोर ना लागब गोर लागै छी भरि टोला के हकार दे के चलि एलियै आ लास्ट में एलियै भैया भौजी के कहे ला आँय बचना के बाद नहि दै छियै हँ पहिले बाल उठाउ कतऽ करी अब दिया के कही बाद में तनी हँ देखा के भैया तू कोनो पराया आदमी छह तू तऽ अपन आदमी तू छह हमरा पराये बुझै छै तू अपन बुझती ते तऽ पहिले हमरा पूछती ते भैया हम तऽ पहिले पूछे वाला छलियै लेकिन हम की करू अरे एक पैर घर आ एक पैर बाजार केने रहै छी अखैते हम 10 गो समाज के हम कहि के एलहुँ हन केने केने जाउ अकेले कहा न तू हम सब बेटी के बियाह नहीं कहिए है और के पर बियाह करे छी अहाँ बेटी के हमरा सब के के साथ देलकै है के सपोर्ट कलकै है कोई कलकै अकेला हमर घर वाला अकेला हम पेरैलो आय केकरा दस दुनिया में के साथ दैए कोई केकरो नहीं होइए भौजी अहाँ वाला बाबत जे हम खोजबै से हेतै कहाँ अहाँ कोठा वाली आ कहाँ हम गरीब आदमी आँय एक तऽ हम तऽ ई तऽ केना केना के बियाह होइ है भगवाने भरसे है आँय आ तब अहाँ सब एहन बात बाजै छी कहलिया भैया हँ आइ हमरा बेटीके बराती एतै कनि तू सब रही 10 गो सर समाज सब रहते कनि सब गोटा मिल के कनि बराती के स्वागत कर दिहऽ। हम दुनू प्राणी नहीं जाए वाला छी हम कखनो नहि हम जेबो सब जेबे नहीं करब आ जकरा लेके कूदै छी तकरे लेके रहो हमरा सबके जरूरी नहीं है दर दियाद अखन फरियाबे ला अयलक हँ। एते दिन दर दियाद बिसरल छलै हँ देखू भौजी अरे जे काम करै छी हम ओहि काममे तऽ हम भैयाके पुछबे करै छियै पूछै छियै कि ना भैया? कोन काम में पूछले से को देखो सुनो के ले सो हमें हमरा पूछले ओहिमे तऽ तू अपने चलि गेल छलह कहलक हम जाय जा रहल छी बेटी ओतऽ घटकैतीमे आँय? तऽ ओतऽ चलि गेल तऽ हम केना हम तोरा कहितियऽ अब तू यहाँ कह कहनाइ फर्ज होइ छै गलती हमरा है कतौ कतौ गलती है हर जगह गलती देखै छै हर जगह जतऽ गलती होइ नहि नहि ई सब हम नहि हमरा मानब। बेटी के बियाह में अयलक आ एक घंटा के लेल रहलक आ चलि गेल तऽ नहि ते एक घंटा जब हाजिरी लगा देबै भऽ गेल हाँ बात खतम। वएह हमहूँ करबै देख केहन बात बाजै छह आँय ई तऽ बदला से हेराइ भेला तू तऽ जानिते छह कि एहने हम तोरा बेटीके विवाह होइ छलै तऽ एक घंटा खातिर नहि हम भरि राति खातिर आयल छलहुँ लेकिन ओतबा देरमे देखलक नहि हमरा परिवारके साथे की भऽ गेलै हाँ तऽ कोनो बात नहि हमहूँ सब जेबै आ एक घंटा रहबै ओहिके बाद हम सब चलि अयबै कोनो दिक्कत वाला बात नहि छै भौजी अहाँके जैधी यऽ हमर बेटी मैठुआ रहै कऽ अहाँ सब जेबै तऽ कनि हमरा बेटीके शोभा सुन्दर लगतै देखतै तऽ हम उ सब नहि जानी किछु लागे नहि लागे ओहि आगमे हम बुझै हियाँ पर आके नेप चुआबै जा प्यार पकड़े छल नहि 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 ई सब चीज काम देबै तू नहि हमरा की प्यार पकड़ब अहाँ की प्यार काम बेर में। एतऽ से जाउ आबैया गोरधरिया करे ना जखन काम करत रहे तखन आबे पूछे ना आ ओहिसँ पहिले भैया भौजी के कोनो पूछ पाछ नहि तू सब इएह चाहे छह ना कि गरीब के बेटी के बियाह नहीं होए नहीं होए इएह चाहे छह ना हम किया चाहबै नहि होय हम सब तऽ चाहै छियै कि हमर बेटी के ना बियाह कऽ के चलि जाय सासुर हम सब नहि केकरो बारे में बुरा सोचै छियै आ बुरा सोचतियै रहे तऽ एहन बाते नहि बजतियै जब एहन बात सोचतियै ना तो एना बात नहीं बजतू वहाँ सब अगर तू सब नहीं हो अभाव ना तैयो हमर बेटी के कहुना कहुना कऽ के बियाह हेबे करतै हेबे करतै बाप रे काम की बेला करबै एते जे गोरधरिया कऽ के गेलक हँ हाँ। जेबै कि नहि ओकरा बेटी के बियाह में जब एक घंटा रहबै बस चलि हमर गुड़िया के एतै आइ बारात नाचब हम झूम झूम का हमर लाडो के एतै आइ बारात कि नाचब हम झूम झूम का हमर गुड़िया के एतै आइ बारात कि नाचब हम झूम झूम का दीदी कते नीक लगे छै यार हमर लाडो के माइक में कते सुंदर लगे छै कहीं केकरो नजर ने लग जाए गे फोपी कक्कर नजर लगबो करते तऽ हम जे छै दाई कते सुंदर हमर दाई लगे चांद सन के हमर बहिन हो हमर दीदी ककरो नजर नहीं लागे बाबू दीदी के बाबू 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 चलि अलै बाबू आ तऽ बैस आ की भेल कथी ले तू उदास छ बेटी के बियाह में खुशी न रहब तऽ तू एना उदास किया छ उदास किया छ बाबू की बात भेल कोनो बात की केना ने कोनो बात भेलै दाइ केना ने कोनो बात भेल आइ तोरा आरके बात पर तऽ गेल छलियै बड़का भैया न आ भौजी न आइ गे एक समय छलै जे गरीबके बेटीके बियाह होइ छलै तऽ 10 गो समाज आबिके मदद करै छलै आ एक ई समय देखी अपनो साथ छोड़ि दैयै एकर आइ देखी ओना कऽ के कहलियै भैया देख आइ हमरा बेटीके बियाह यऽ यानी कि तोहर भतीजीके बियाह करी रही अकबर बरातीके देखभाल करिया भौजी के कहलहुँ भौजियो कहे कर कि हमरा सबके कोई जरूरी नहीं है अरे जहिना यहाँ एक घंटा ले हमरा बेटी के बियाह में आयल चलू तहिना अहूँ के बेटी के बियाह में एक घंटा खातिर जायब अरे बाबू कोई बात नहीं कि गरीब के बेटी के बियाह में तऽ सब आबै छै और काका काकी के अगर नहीं मोन छै तऽ कोई बात नहीं उ जतबा देर ला एतै आबे दह कहै छै ककरो बियाह में खुशी मिलै छै आ ककरो जे छै जलनपन होइ छै ताहि वएह लए बात छै। चिंता नहि कर और सबके अपन अपन स्वभाव विचार होइ छै कैला ओहि बात ला ओहि बात ला तू नहि मोन उदास कर मोनक बात छै बुझल ओहि ला तू मोन नहि उदास मन नहि करऽ। उदास कर भगवती तोर के- बेटी के बियाह ह खुश रहब हने त केना के होतै तोरे पर वैसे सरकार भी, भार छ ना ये फोफी आ वैसे भी भगवती के कृपा से दाई के खाली निके निके भ जाए तोहर त बेड़ा पारे भ जेतै नहीं तो तो दूल्हा कते नीक छै अच्छा जा दूल्हा के बात पर याद आयल आय हो बाबू वो तो सब कोई फोन तो नहीं लगी नहीं बरियाती कखन निकलता है हाँ पूछी के दाई हाँ सही साँझ बात पड़ल कहली जाइ गई छै कतऽ बुझी साँझ पड़ल जाइ छै अखन तक समधी फोनो नहि केलकै सबेर केलखिन? सकाल बरात चलि एतै तऽ नहि सेहो जानि बढ़िआँ। कखन एतै नहि एतै कोनो पताहो नहि चललै हमरा डैडी अगर लड़की वाला पैसा नहीं देंगे तो क्या कीजिएगा उसके साथ? क्या करेंगे, वही को वही रिश्ता तोड़ देंगे। अरे वो रिश्ता तो उस घर में करेंगे जहाँ पर धन दौलत देगा खूब। तुम आलू प्याज नहीं हो तो सड़ जाओगे, टेंशन नहीं करो। और चलो, पैसा नहीं देगा, 2.5 लाख रुपया दे दिया, 2.5 लाख रुपया तो बाकी है, अब बोला के दे देंगे, अभी तक नहीं दिया, तब देगा वो। आज ही का नाम लिया था ना, जो शादी होने से पहले हम भेज देंगे घर पे। अभी तक नहीं भेजा है। चलो ना, अगर पैसा नहीं मिला तो तुरंत के तुरंत रिश्ता तोड़ के वहाँ से दबे पाँव भागेंगे सीधा। ठीक है पापा, चलिए। चलो, एनी क्वेश्चन? नो पापा। ओके। ओके। कहलकै है तऽ केना नहि ऐतियै रऽ? गद्दाइ गद्दाइ कतौ ने झालर उलर लागल है यौ, कतौ पंडाल है, कतौ पंडाल नजर नहीं आबि रहल है। ऊपर में चंदा मामा देखाई दे रहल है यौ। सहिए ने देखा दे रहल छै। गद्दैया गद्दैया ये चुना ललवा छियै यौ, गछौरी सब गे कतऽ छै गे? बड़की भौजी एलहुँ, भैया हो अब। गद्दाइ गद्दाइ। गद्दाइ केहन छै। पंडाल लगेलकै गद्दैया गद्दैया से नहि कहियौ। मरबा केहन छै गे? बड़की काकी, गोर लगै छी। सौंसे हमरा की अन्हारे गोर लागल लगबे? छै। गोर गोर लगै छी। आगे जे तोरा सबके सासुर में गोर नहि टिकै हौ, जे नैहरा में आबि जाइ छै। दैया गे दैया, बड़की काकी। ई समाज सब कहाँ एलो हो? काका, गोर लागै के नहि आइयो? हाँ, एते एते। कोनो लोक सब नहि देखाई दै हौ। एको गो आदमीए ने देख रहल आदमी छी। नहि है, हमही आबि गेलियै खाली। काका बैठही ने तू सब। कोना ऐते आदमी सब, कोना ऐते? काके पर केकरो बैठना। बेटी के बियाह में जेतै तब ने ना। कोई ऐतै। हे हट, कुर्सी हटा ने। हम के कुर्सी पर बैसब? भैया बैठ। बैसै छी गद्दैया, ने। गद्दैया। हम तऽ भाई माहौले देख के पानि लऽ कऽ अचकाइ छी, एको गो समाज के नहि देख रहल छी। एते आगे पाछे सब। यौ। केहन पंडाल कऽ ही सब के ई ओस गिर आइयो, पूरा अपना समोसा बेटी के पर गेल बियाह छै। में देखै छलियै गद्दैया गद्दैया झालर चुकबुक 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 कर। ई झालर बुझावे कि 2000 के झालर तालर नहीं लगैले गद्दा। ये भौजी, यह पंडाल में तो 50,000 रुपया लऽ लेलक टेंट वाला। 50,000 लागि जाइ बुझा छै। 1000 के झालर तालर। हमरे ठकैया एहने 50। सजाबो। पानि दी ना गई, पानि दी ना। आँय? काली काका। बैसा ना, बैठा बैसा काका, ना। पानी ला। भैया। गद्दैया घोड़े छै तऽ बैठ के की गद्दैया। करबै? हमरा बेटी के बियाह में पीलू ना, पीलू ना काकी। गई मिया गई, पानी से स्वागत करे छै। छे, ई पानी हम पियब? लक बियाह शादी में स्प्राइट के बोतल लाबै है, ठंडा लाबै है, माजा पिलाबै है, यह पानी से स्वागत करे छै गे। आय, हम ई पानी पियब? काली काकी, कि जकरा जतबे औकात रहे छै ओही औकात के मुताबिक करू। गदैया गदैया, हमरा बेटी के बियाह में या वैरायटी के खाना चलेलिए, स्प्राइट, मछली, काकी, मीट। हमरा बेटी के बियाह में त लोग खा के थाई थाई भ गेल। तो सुन आ यहाँ हम खाए एक पान पियब एतऽ के। तोरा बड़की छलो भौजी। तब तू केले ओते, आ हमरा बाबू के नहीं छै त कहाँ से करते? हाँ। पहले दू दू गो आ बेटी के वैसे बियाह भी। क के कर्जा छै हमरा बाबू के माथा पर। हाँ। ठीक है, तेसर बेटी के बियाह भरल छै तब तू ओते तना किया पर मारै अहाँ छी? ये छौरी सब हमरा से जे लाल पटर पटर बजाबै छै, हमरा से लाल नहीं बजा बे। तोहर बाप गेल छल कहेला भैया भौजी के बजाबेला, कोनो हमरा सबके गर्ज लागल छला खा जाइती रे कुत्ता नहीं चाटेला। हम सब एते गिरल छी। आय, कथी तू हमरा कहबे गे? किया? तू की कहबे हमरा? आ नहीं, तू की हमरा कहबे गे? सबके माय छै तऽ अहाँ बड़ छियै तऽ अहाँ तऽ माये मुताबिक ने हमरा सबके देखभाल करबै ना, कि अहाँ एना गुस्सा करै छियै शुभ शुभ कऽ जे छै, गे दैया आशीर्वाद गे दिअ। दैया, आइयो हमरा पूछ पाछ करते तब ने हम 2 दिन पहिले अगतियै। सहिए बाजि रहल छै, हम हमरा की जे तू समझै? भोज के बेरी में कुम्हर रोपे ला जाइबे हमरा घर में त हम केना आइबो? भैया, आँय, सब किछुके कोनो व्यवस्था कुत्ता है। छी जे मार चाटे ला आएब? रे चुना ललबा, हमरा घर वाला के तू की बैसेबे कुर्सी पर? कुर्सी आने फेक, हमरा ने घर वाला के बैसा। आइयो। काकी। कहलो कि हमरा बड़ ठंडा लागे है, एतऽ तऽ कोनो गद्दो के व्यवस्था नहीं है। चलू, अपना सब घरे पर गद्दा पर सुतब। से तऽ नहीं, हम नहि रहै छी। ए, गद्दा हम नहि रहै छी। शादी ब्याह के घर छै, कम जे से भी कम गिला आय तऽ शिकवा है उ सब जे छै आब दूर कऽ कऽ आ हमरा बहिन के शादी में है काकी। गदैया गदैया यौ, चुना ललवा के मुंह देखियो ने, केहन लगे कुत्ता रे। नीक नहि करल यऽ। नहीं रह के या तऽ नहीं रहू, लेकिन हमरा सबके सामने हमर बाप के हम सट नहीं कऽ सकै छी। सही बेइज्जत कहै नहि कऽ सकै छी। जे छौरी सब आइ काल्हि के धिया पुता सब हमरा सामने में जलन के खार भेले आ हमरा से मुंह लागल बोलबे। के मतलब इहे दुआरे हम नहीं आवे छलियो। तोरा जे मन होतौ से बजते चलि जेबही तू। चल, चल। चल, नहीं रखबा तऽ चलि जा हमरा घर से। चल चल, जाय के दाय के रहता गे। थो थो थो, तू ना जोन की दैता एकरा मुंह तऽ लागल बाजे छै हमरा। मार के बचिया। कछिया निर्झमिया नहीं। केना केना करे गेलै बाबू तखन तऽ किया तू सब चिंता नहीं लगा कर देला? हम तो कहै अरे छलियै आय हो कि बाबू कोई बात नहीं नहीं होते तो की भऽ गेलै आय नहीं तो काका काकी देख मतलब कथी हमर बहन के बियाह नहीं होते परे रह जेतै अरे नहीं और भी गांव समाज के लोग छै ना सब तऽ कोई वैसे हेतै भी बेटी एगो के नहि होइ छै, बेटी सारा समाज के होइ छै, लेकिन ओकर मन में खोट छै, ताहि ला तू चिंता नहि कर। अरे उ नहि एतै तऽ की भऽ जेतै, हमरा पूरा समाज छै आ समाज छै तऽ नीके से भऽ जेतै सब चीज, याद चिंता भऽ नहि कर। कऽ बड़ भाय भऽ कऽ हमर एते हमरा बेइज्जती कऽ कऽ चलि गेल जे कि आइ पप्पा बराती हमरा दुनिया ने दियाद केकरो नहीं होई है सही जते बात गांव घर लोक दियाद देख केकरो जरे नहि तते होई है। अपन दियाद कियाकि देख आइके जरे है दुनिया में जे छै से तते अपन सबेर का पराया होइ छै न कि अपन तऽ और बेइज्जती करे पर लागल रहै छै। आ कनिको जे बुझतै कि हमर अपन छोट भाई के बेटी के बियाह एतऽ ना करतै आँय आ ओ तऽ काकी- 10 दिन पहिले से आबि के मदद करतै, हाथ काकी के बटैतियै। शाम देखली कते छै बुझी तऽ खाली हमरा हमर सबके बेटी- माय हमर मरि बेटी के गेल, बियाह में एना तऽ हम केली। सब जे छै काकी के माय के दर्जा देली, लेकिन हमरा सबके कते बेइज्जत कऽ कऽ और हमरा साथे साथे हमरा बाबुओ के बेइज्जत कऽ के गेल। बाबू बाबू तू एतऽ बैस, तऽ तू किया कानि रहल हन? दाइ अनको नहि एते बेइज्जती करै छै जते ई अपन भऽ कऽ हमरा बेइज्जती कऽ कऽ चलि गेल। आन गोटा हमरा बेइज्जती एते करिते ओहि बात के दुख नहि होइते। आइ देखी ई हमर अपन सहोदर भाय बड़ भाय भौजाइ छल, आइ ओकरा तऽ कनको सोचबक चाही कि हमरा भतीजी के बियाह है, छोट भाई के बेटी के बियाह है, एना नहीं बाजी है, ई बात नहीं बाजी है। आ से ई बेइज्जती कऽ के कते बड़का दिल पर ठेस पहुंचल से हम जाने छी दाई, हम जाने छी। अनको आन नहीं एते कहे तते अपन भऽ के कहि देलक, आ, कम बड़का बात है गे। लेकिन दाई जहिना तोरा दुनू बहिन के बियाह कऽ कऽ हम उतरी भऽ गेलहुँ ना, तहिना तऽ चाहै छी हमर छोटकियो बेटी के बियाह नीके नीके भऽ जाय, तकर बाद फेर हमर कोई हाथ नहीं पकड़ सकैया, कोई नहीं हाथ पकड़ सकैया बेटी, कोई नहीं हाथ पकड़, कोई नहीं अब थाना मार सकैया तब। आउ इएह घर छै। कहली हम जे अहाँके रास्ता नहि बतैतहुँ तऽ अहाँ सब भुतलाइए गेल छलियै। यौ सरकार, अहाँ तऽ एहि गाँवके छियै, हम दुनू बाप बेटा अनतैया छियै, रास्ता बिसरि गेलै, आयल रहियै ध्यान नहि रहलै रास्ताके। हाँ से बात तऽ सही छै। कहाँ गेल हौ चुनालाल काका? काका कतऽ कतऽ कुटुम्ब एला। फोफी दाय। हाँ अया मेहमान सब एलैया। लड़का लड़का के बाबूजी चुनालाल जी ई बिना तैयार भेले बरातियो सरातियो नहि छै, की बात छै? अच्छा हम बाबू घरे पे छै। हाँ हाँ चुनालाल काका के बजाही ना। बाबू हो, बाबू हो, बाबू हाँ दाई देखो की ना कहै छह? लड़का और लड़का के बाबूजी एलखिन। ये की भेल? मतलब बराती चलि एलै? नहीं बाबू बराती कहाँ छै? बराती नहि एलै? नहीं आ तैयारो नहि भेल छै तू सब। की कहलक एक बेर और कहा तू? ये बाबू आगे बराती- आयल होते बराती पीछे होते ये। नहीं दीदी आ दुल्हा तैयारो नहीं छै, ओने सिंपल छै। दुल्हा तैयार नहीं छै? हाँ चल, चलो चल, देखो ना चल। चलो तो बाबू केम्हर छथिन? देखो ना ओतऽ कहाँ छथिन? काका अया तोहर समधी आयल है। हट हट हट। सम समझ नमस्कार नमस्कार नमस्कार। अबियो अबियो आइयो ना, आओ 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 बैसू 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 बैसू। समझ अचानक हमरा दरवाजा पर वो खाली हाथे बराती के साथ नहीं एलिए यहाँ सब। अरे कौन ना बराती आयत? हाँ कौन ना बराती आयत? बराती के अहाँ भूल जाओ, भूल जाओ बराती के। अहाँ की कहने छलियै, की गछने रहियै? 5 लाख रुपैआ, जाहिमे से 2.5 लाख रुपैआ हमरा देलियै अहाँ, आ 2.5 लाख कहलियै कि शादी दिना देब। राह पेरा ताकत ताकत हम थकि गेलहुँ, हारि दारि के दुनू बाप बेटा वहाँ से एलहुँ हन। पैसा गछि लेली और मुकरि गेली। इएह होइ छै जुबान वाली बात कहू ने। समझ समझ, बैसू बैसू। अरे हम कथी बैठब? शांति से गप सरका हेतै, जे करबाक ये एते तमसेला से नहीं हेतै। देखू समझ, आब तऽ रिश्ता जुटि चुकल है कन, एहि रिश्ता के बीच में ई पाइ कतऽ से रिश्ता चलि एलै? जुड़ चुकल है? कौन रिश्ता जुड़ चुकल है? ई सब की बात करे छथिन? पता नहीं बाबू। बारात कोना हेतै? अगर बारात नहीं हेतै तऽ फिर शादी केना होतै दाई के? हाँ गे फोफी, हमरा तो कुछ समझ में नहीं गे, हम अपने समझ में नहीं आबि रहल यऽ। कौन रिश्ता के बारे में अहाँ बात करै छी? जे रिश्ता अभी तक जुड़ल हन नहीं, ओहि रिश्ता के बारे में बात करै छी। अरे जुड़े वाला छै ना, जुड़े वाला छै। देखियो देखियो कतेक हम सजेने छी, पर पंडाल बनल छै या तऽ मरबा से बनायल छै। आइ बराती एतै, हमरा बेटी के विवाह हेतै हिनका लड़का के साथे, तऽ रिश्ता जुटि चुकल है ना। यो सरकार, अंधेरी रात में नहीं बउआओ, बुझलिए ने? जब तक पैसा नहीं देबै 2.5 लाख रुपया तब तक ई विवाह नहीं होए वाला छै, बुझलिए ने? ए जुबान हो जाए जुबान। अहाँके कहलियै कि पैसा भेजबा देब है ना, पैसा भेजबा नहि छै तऽ हम हमरा दुनू बाप बेटाके आबे पड़त तऽ बरात होलो कि नहि तू? देखू समझ, पाइ हमरा नहि जुटलै ताहिके कारण हम नहि भेजबेलहुँ। अरे जेना बियाह होइ दियौ हमरा धीरे धीरे हैत तऽ हम अहाँके एक एकटा रुपैआ सधा देब। ओ ओ कहावत नहि छै, भेल बियाह मर करबा की आ धिया छोड़ के लेबा की। हमरा नहि पट्टा पढ़ाओ, हम नहि पट्टा पढ़े वाला छी आ झांसा में आबे वाला छी। के बाबू ये बात ई की कहि रहल है? बाबू शादी के दिन छै यार, बस कुछ देर में तो बराती लऽ के अबथिन, लेकिन ई की बाजै छथिन? दाइ तू तऽ सुनिते छियै, हमहूँ सुनिते छियै। अब हम की करू की करू? अगर बराती नहीं एतै तऽ सर समाज के सामने हमरा इज्जत माटी में मिल जात, माटी में मिल जात। समझ, अहाँके प्यार पकड़ै छी समझ, एहन बात नहि बाजियौ समझ। हमर रिश्ता टूटि गेलै। अरे प्यार की पकड़ै छी, जाउ ना, हमर प्यार पकड़ा से किछु नहि होय वाला छै। अरे ढौआ दियौ ढौआ, यहाँ पर ढौआ के मांग छै, ढौआ के, बुझलियै ने? आ ढौआ नहि है टेट में, आ एलहुँ हम बेटी के विवाह करे ला, रिश्ता करे ला, हैं कोटा वाला घर आ बाबरी वाला बोर ताके ला, पैसा तऽ इएह है नहीं, आ एलहुँ हन रिश्ता फैलावे ला। पहले पैसा लाओ 2.5 लाख रुपया तब हैत। दाइ दाइ, कोना आब हमरा बेटीके बियाह हेतै? कहीं हमरा एखन के एखन 2.5 लाख रुपया चाही। 2.5 लाख रुपया हम कतऽसँ देबै? अगर हम अपना शरीरके खूनो बेचै छी तऽ एखन हमरा नहि भऽ सकैए 2.5 लाख रुपैआ। कहाँसँ देबै दाइ? कोना हेतै हमरा बेटीके बियाह? बाबू बाबू, होतै अपन बुच्ची के बियाह होतै। तो रुको, हम दुनू बहन बात करै छी। की दीदी? हाँ, हम दुनू बहन बात करै छी, जरूर मानथिन हमरा सबके बात। हाँ चल फोफी। सुनथिन, हिनका सामने हम दुनू बहन हाथ जोड़ के कहै छियै, ई रिश्ता नहीं तोड़े, नहीं तोड़ू, नहीं तोड़ू रिश्ता ये। किया की? हाँ, और नहीं तो भी हमर बाबू के सब जमीन जाता हमर दुनू बहन के शादी में बिका गेलै। हमर बाबूजी गरीब छथिन तो कहाँ से 2.5 लाख रुपया देते हिनका, कहाँ से 2.5 लाख रुपया देते? और नहीं तो अखनी सर समाज के सब गांव के लोग सब पर पाहुन सब सब कोई अंगना में छे, अगर शादी तोड़ के चल जेबे तो फिर एना नहीं करू, बहुत बड़का बेइज्जती होते हमर बाबूजी एना के। नहीं करू, हमर बाबूजी जीते जी मरि जात, मर जेते हमर बाबूजी जीते। रे ओकर गारंटी हम नहीं लेन छी। आ हाथ नहीं जोड़ू, और हाथ जोड़बा के न तो जाके मंदिर में हाथ जोड़ू गन भीख मिल जात वहाँ पर, वहाँ पे हाथ जोड़बे तो अहाँके पुण्य मिलत, जानलिए ने? हमरा लग हाथ नहीं जोड़ू। और हाँ रे बउआ, हाँ इधर ला पैसा निकाल, 20 रुपया, 20 रुपया निकाल ना। एक मिनट बाबू, निकाल। दे रहे हैं, लीजिए। लिया। अहाँ सबके ना एकरो औकात नहीं है, ताहि दुआरे हम दै छी। ई लिया 20 रुपया, धरू धरू ने, ले पकड़ू। और हे ई 20 रुपया के ना मार्केट में जहर बिकाइ छै। 20 रुपया के बड़ा सस्ता में दै छै, बड़ा सस्ता में। ई 20 रुपया में जहर खरीद के अपन बाप के खुआ दिया, आ जे बचत तऽ तीनू बहिन मिलके खा लेब, स्वाहा भऽ जेतै, विवाह के टेंशने खत्म। चल रे बेटा। समय समय बाबू समझ रिश्ता तोड़ के नहीं जाइयो, समझ समझ रिश्ता तोड़ के नहीं जाइयो। अच्छा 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 अच्छा, अहाँ चाहै छियै कि ई रिश्ता नहीं टूटे तऽ 1 घंटा के मोहलत दै छी, 1 घंटा के, 1 घंटा के अंदर अंदर में पैसा हमारा दरवाजा पर लऽ के चलि अयबै तऽ तू वहाँ से बारात तुरंत चलि जेतै, तुरंत। अगर नहीं पैसा लऽ के एबै तऽ ई रिश्ता जुड़े वाला नहीं है कबो। सपना देखना बंद हो कर दू, सपना देखना। चल बुझलियै ने, अब जोहर खा के सुहा भऽ जाओ रे, मुँह की देखे जा, चल। आहा, यौ समित, कहली सिकवा गिला ओकरा से यऽ, हमरा से नहीं ने? नहीं नहीं नहीं, अहाँ से कथी ला सिकवा गिला रहत? हाँ, की की कहू ने? तऽ कहलहुँ चलू चौक पर पान खा लेब। हाँ चलू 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 चलू। अरे हमरा बेटा के तऽ माथा खराब छलै, ओते सुंदर रिश्ता बेटा के टकरायल छल, एते निका पैसा दै छलै, हाँ, से रिश्ता हम ठुकरा के एकरा से भिखमंगा से जोड़ देलहुँ। आ देखियौ तऽ, देखियौ। वएह तऽ हमहूँ कहै छी कि कतऽ आबि के अहाँ फँसि गेल छली। चलू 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 चलू, मर दी। हाँ, बाबू, हाँ, बाबू, अब की होती हो बाबू? की होते, रिश्ता तोड़ के चल गेल के गांव समाज के लोग सब की कहते बाबू, सब तू तू करते। अब दोबारा दाई के कतो रिश्तो नहीं जुड़ते, कलंक लाग गेले। लेकिन बेटी तू चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, जब तक तेरा बाप के शरीर में प्राण रहता ना तब तक तोरा इसका चिंता करे के कोई जरूरी नहीं छे, कोई जरूरी नहीं। लेकिन बाबू। हाँ, अरे जमीन जथा ने बिक गेल, हमरा अखन तो गेरारी है, गेरारी है, हम गेरारी बेच के अपन बेटी के बियाह आइ के आई करबै, हम आइ के आई करबै। ये कहाँ गेलो यो? की भेल ये? बड़ी हंसै दाइ छी। के दाइ, ये कम्बल में गरमा के जे पड़ल है। तऽ गरमा के नहि पड़ल हँ? कहलो कि नाश्ता करू, नाश्ता करू। ये आइ बड़ खुशी के बात छियै यौ। की बात के खुशी या से हंसै छियै? चूना लाल के बेटी के बियाह टूटि गेलै। चूना लाल बेटी के बियाह टूटि गेलै? यौ, अपन सब वाला देखांस करै है। अपना सब जे बेटी के 5 लाख 10 लाख रुपया जे नकदी देलियै है, से अपन सबके देखांस करै है। लड़का वाला के 5 लाख रुपया गछने छलै है, 5 लाख में 2.5 लाख देलकै, 2.5 लाख रुपया नहीं देलकै, ताहि दुआरे रिश्ता तोड़ के लड़का वाला चलि गेलै। एकरा 5 रुपया के कायदे नहि छै आ 5 लाख गिन देतै। होय के औकात नहीं है, अहाँ 5 रुपया के बात करै छी, अपन सब वाला देखांस करतै। अपना सबके तऽ 2 मंजिला कोठा पिटाइल है, आँय? ओकरा तऽ रहे के घरो नहि, ओ भी झोपड़ी में रहै। अपन सब वाला जे देखांस करतै ना तऽ ओकरा 7 जिंदगी लागि जेतै अपन सब वाला देखांस करे में। तऽ कखनो नहि भऽ सकै छै, ओ टैक्सी खोजतै दोसर टैक्सी। ताहि दुआरे कहै छी अगर चुना ललबा अयबो करत आ पाइ ताइ के बात करत तऽ पाइ 1 रुपया नहि देबे के है, कियाकि भिखारी के भिखारी के औकात देखाबे के है। ओकरा औकात दिए नहि छै तब के दबबै कतऽ से? अपना सब जे गेल छलियै भाँज। बड़का भैया, बड़का भैया, हाँ कहलिया बड़का भैया तोरा न किछु काज से एलहुँ हन। की काज छौ? तू तोरा तऽ सबटा बात पता हे हेतौ। हाँ, हमरा सबके सबटा बात पता है। हम जे भूत पूजै छै ना, गोसाई पर भूत पूजै छै, भूत मनुष्य देवा पूजै छै, ताहि दुआरे हमरा सबके सब चीज पता है। हमरा सबके हमरा सबके पता कुछो नहि पता है। आ हम तऽ पूछ पाछ नहि करै लए जाइ छै केकरो से कि की भेलै नहि भेलै। देखू बड़की भौजी, नहीं पता है तऽ हम बतबै छी अहाँ सबके। भैया किछु पाइके कारण आइ हमरा बेटीके बियाह टूटि गेल, ताहि दुआरे तोरा लग एलियै कि किछु पाइके मदद करऽ भैया, मदद करऽ। हे अपन रोना धोना ना अपना पास राखू। ओहि दिन जे गेल छलियै अंगना में तऽ अहाँके बेटी सब केहन केहन बात सब बजै कहै छलक हँ आँय कि कक्का काकी तू कथी ला बजै छै आइ आबि गेलियै ने अपना औकात पर अपना औकात पर आबि गेलियै ताहि दुआरे कहै है कि अपना के बेइज्जती करे से पहले अपमान करे से पहले 10 बार सोचल जाय है घमंडी नहीं करबाक चाही तोरा भौजी। हमरा से तू घमंडी चल रहा है किधर चल रहा है हमरा कथी पर हम सबसे तोरा गुमान करे है बाप रे हैं? अगर हमर फिर बेटी तो कुछ मान भला बुरा कहि दे ना ओहि के तरफ से हम हाथ जोड़े छी तोरा दुनू परानी ना अब तोरा की हाथ जोड़ के की कहलिया भैया नहीं होइए तऽ हमर घेरारी छै ने तू घेरारी लऽ ले आ हमरा किछु पाइ दे 2.5 लाख के कारण हमरा बेटीके विवाह टूटि गेल। प्रणाम करै छी अहाँ के। तोरा पाँच हमरा गोटा अहाँके 2.5 लाख घरारी रुपैआ चाही। बचाउ। हमरा भगवान अपने देले है, तीन तल्ला मकान बनेले छी। हमरा घरारी तरारी नहीं उ चाही। हमरा नहीं चाहिए, सब लोग नहीं दे। हमरा सबके लोभ नहीं चाही आ वो भी दौड़ दिया के जमीन जट्ठा लेके सारी जिंदगी के अकलंग हमरा सबके नहीं लेवे के है। देखक भैया, 2.5 लाख रुपैआ अगर दै छ तऽ हमर बेटीके विवाह अखन तो भऽ सके। वाह क्या वाह वाह, 2.5 लाख तोरा दियो है कथी साथ में दियो तोरा? अब टूट गेलो तो और भगवान दया से हम मन में छे भन्ने टूट गेलै तत घमंडी के नहीं तो देख लेलियो हम तोरा। जे इंसान ज्यादा घमंड करे है ना ओकर औकात टूट जाए है। ताहि दुआरे अहाँ के औकात यह छलक है आ एतने औकात रहत सारी जिंदगी आ कभी भी अहाँ सोचे छी कि हमर सबके बराबरी करबै, हमर सबके बराबरी करे ला ना अहाँ सबके ना सातो जन्म लागि जायत आ कभी भी हमर बराबरी नहीं कर सकलियै अहाँ। एगो बात अहाँ के कहै छी, कहलहुँ कि जब एते ही रुपैआ के अहाँ के विपत पड़ि गेलक हँ तऽ कटोरा लऽ लिअ आ भीख मांगू गलिए गलिए, की पता भीख मांगे से अहाँ के बेटी के बियाह हो जाए आ ओहो से नहीं हैत न तऽ बाजार में जहर के पुड़िया मिले, ज्यादा दाम में नहीं मिलत, सस्ते में मिलत, बेटियों के खिया देबै, अपनो खा लेब आ मरि जायब सब। हे बैठू। गेदा गेदा भागल भागल अपन सासुर गेलो चोरिए चोरिए आइ आ सबटा गहना गुड़िया बेच कऽ पैसा सब जते छल सबटा लऽ कऽ पैसा लऽ कऽ एलहुँ हन। 1.25 लाख रुपैआ छै, 1.25 लाख रुपैआ छै। दीदी गे दीदी, बाबू बुझ अङ्गनामे तऽ कोइ नहि छै, बुझ पर अपन डाल तरफ होतै। दीदी, बाबू, बाबू भैया के नहि दीदी छै ने बाबू छै। बुझ पर दीदी अखन तक नहि एलै अपन सासुरसँ, देखै छै कोइ नहि कतहु छै। दीदियो कहलकै हमहूँ जाइ छी अपन सासुर आ जएह पैसा करी होतौ हम लऽ कऽ अयबौ। आँय, दुनू बहिन मिला कऽ देब अपन दाइके, जरूर बियाह होतै। लेकिन ई दीदी कतऽ रहि गेलै? बाबूके लए नजर आबै छै कतहु कहतै शादीके बियाहके घरमे पूरा सुन सन्नाटा छै। दीदी, बाबू, दीदी, बाबू, गेदाइ गेदाइ कहाँ कोइ छै? गेदाइ पपी, दीदी आबि गेलियै? हाँ। भेलो पैसा? हाँ, ससुर के कहलिए तो 10 रुपये ब्याज पर आनि के देलक हन। भैया के आना के 10 रुपये सैकड़ा लेता? हाँ। अच्छा कोई बात नहीं, कने तो कखन बुच्ची के बियाह भऽ आ कते भेलो पैसा, कते छौ? 1.25 लाख। 1.25 लाख? 1.25 लाख तोरा ला, 1.25 लाख हमरा ला आ निकर 2.5 लाख भऽ गेलै। गदिया गदिया आब जे छै हमर बहिन के बियाह भऽ जेतै आब आ अपना बाबुओ के चिंता दूर भऽ जेतै। सही बात कहै छी। चल ई सबटा पैसा बाबू के दै छी। लेकिन बाबू नहि देखाइ छै कतौ गए? बाबू नहि देखै छै? नहि, कहाँ छै कतौ बाबू? देखै छियै। ए होतै कतौ सुतल उतल। कहाँ छै बाबू? बाबू। बाबू गई, कहलियौ कि घर चल तऽ देखै छियै। दीदी कतऽ छलियै? तू कतऽ चलि गेल छलियै? हम ओन्नी छलियै। आ बाबू? नहि देखलियै हम, कतऽ गेलै बाबू? कथी भऽ रहल छै? देखी कहाँ तऽ। छली बाबू? कतऽ गेल? कतऽ गेल छलै ग? आइ बाबू कतऽ छै कि पहिले देखै तऽ ई शादी बियाह के घर कतऽ कतऽ चलि लागल गेलै छै? बाबू गई? हमर संगे देखली छै? देखलियै हम। पहिले एलही ने तू। हम तऽ वही गई। से लिए नहि छलियै बाबू। कहीं बाबू घर में तऽ नहि छै? चल चल देखै देखै छी। छी। देखै बाबू। बाबू हौ। बाबू। कुछ नहीं पूरा रहल है, केना की होतै, कखन पैसा पहुँचतै दूल्हा वाला के, कखन बरात बाबू। एतै? बाबू देख। बाबू। देखै छियै अपना सब कतऽ कतऽ खोजलियै, बाबू ओतऽ आबि कऽ सुतल छै। बाबू तू केहन छ? बाबू। ओते आवाज दै छै तखन बाबू बुझै है। बाबू हो, गे आब तोरा दीदी। घबराय के नहि छै, पैसा भऽ ई दीदी। बाबू गए है त और जहर के शीशी जो है। बाबू। बाबू, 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 बाबू। मर गए गे, बाबू के सांस लेने चल रहा है। बाबू, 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 बाबू। बाबू उठा ना। बाबू। बाबू। बना देलहुँ बाबू। केना रहबै अपना सबके दीदी? ओ पहिले माय छोड़ि कऽ चलि गेल छल, गप नहि छल, लेकिन आब तू छोड़ि कऽ चलि गेल, कोना के रहबै? ओ बाबू, ओ बाबू, उठा ना। ओ कोना कम बुझी के शादी करबै आब? ओ तू छल हमरा सबके सहारा। बाबू, ते की कह लेला बाबू? बाबू, बाबू, उठा ना। कतऽ चली जा बाबू? यार चल, तू कतऽ चली? ओ बाबू, उठा ना। ओ बाबू, तोरा बिना हम सब कोना के की करबै? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, दहेज एक श्राप अइ और दहेज के कारण नहीं जानि कतेको विवाह एनाहिते टूटैया। अपन समाज के सबसे बड़ा कुरीति है जकरा दूर करऽ के बहुत बड़ा जरूरी है। दहेज प्रथा, दहेज लेना और देना दुनू कानूनन अपराध छै। ई जानैत हुए भी लोक सब दहेज लैया और दहेज दैया और दहेज के कारण कतेको पिता एनाहिते, कतेको बेटी के बाप एनाहिते जहर माहौर खा कऽ एनाहिते आत्महत्या करै छै, कतेको लड़की एनाहिते फांसी पर चढ़ि जाइ छै। दहेज के कारण कतेको कतेको बेटी के ससुराल में आगि लगा कऽ दाहि देल जाइ छै। लेकिन ई समाजसँ ई कुरीति कहिया हटत, कहिया समाजसँ ई श्राप हटत, से नहि जानि। एहिमे आवाज उठाबऽके अहाँ सबके जरूरत अइ। जाहि दिन समाजसँ ई कुरीति दूर भऽ जायत, जाहि दिन समाजसँ दहेज प्रथा खत्म भऽ जायत, ताहि दिन बेटी आबाद भऽ जायत। जाहि दिन बेटी बेटीके ऊपर एहि तरहके शोषण दमन जे होइए, ओ सब खत्म भऽ जायत। दर्शक बंधु, अगर वीडियो अपने सबके नीक लागल हुए तऽ अपने सब जरूर एकरा ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब और कमेंट में जरूर अपने सब राय लिखब कि की दहेज प्रथा केना खत्म हेतै, दहेज प्रथाके समाजसँ केना हटायल जाओ। और इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करब और फेसबुक पेज जे मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करब और एहने ज्ञानवर्धक बढ़िया बढ़िया मोटिवेशनल सामाजिक वीडियो अहाँ सबके देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।